जय श्री राम, जय छठी मैया। अहाँ सब भी देखने हेबै कि महाराष्ट्रमे बिहार भवन बनि रहल छै, जाहिमे बहुत सारा विपक्षी पार्टी जे छथि ओ बहुत सारा आन्दोलन कऽ रहल छै, भाषण दऽ रहल छै कि महाराष्ट्रमे बिहार भवन कैला बनि रहल छै। तऽ जहाँ तक हुनका जानकारीके लेल बता दी कि कोनो राज्यमे जे जेना दोसर राज्यके जे भवन बनै छै, ओ अगर एक राज्यसँ दोसर राज्यमे गेल व्यक्ति जे रहै छै ओकरा पर जे कोनो मुसीबत नहि आबै, रहऽके दिक्कत, पढ़ाइमे दिक्कत या कोइ भी आपातकालीन जे स्थिति होइ छै ओहिमे ओ जे भवन छै कोइ भी समस्याके दूर करै छै। जाहिमे बता दी कि अनेको राज्यमे एहन भवन बनि चुकल छै, जेना दिल्लीमे कतेक राज्यके भवन छै, महाराष्ट्र सदन, तमिलनाडु हाउस, पंजाब भवन, एहन कतेको भवन छै जे दिल्ली भारतके राजधानी छै ओहिमे कतेको भवन बनि चुकल छै। जे अगर दिल्लीमे जेना केओ दोसर अन्य राज्यके जाइ छै व्यक्ति, ओकरा पर कोनो कष्ट नहि आबै, तकलीफ नहि आबै, ओहिके लेल राज्य जे छै ओ एहन करै छै। जेना अपन ओतहि देख लियौ जम्मू एंड कश्मीरमे भी महाराष्ट्र भवन बनल छै, तऽ ओहिके लेल तऽ केओ विरोध नहि केलकै, लेकिन एतय जे बनि रहल छै ओहिमे बहुत लोकके कष्ट आबि रहल छै। किया भाइ? अगर कोनो चीजके दिक्कत अगर हेतै तऽ भाइ ओ भाइ अपन आदमी तऽ मदद करबे करतै। आओर ओहिमे जे छै अहाँसभ वेस्ट बंगाल एना नहि छै कि ई पहिला बेर बनि रहल छै। अगर वेस्ट बंगालके लोकके कोनो दिक्कत हेतै तऽ ओतऽके जे अखनके वर्तमानके मुख्यमंत्री छथि ममता बनर्जी, वेस्ट बंगालके लोगोके तमिलनाडु हाउस जे छै दिल्लीमे, तमिलनाडु हाउसके द्वारा मदद कयल जेतै तमिलनाडुके लोक सबके। ओनाहिते बिहार भवन बनि रहल छै महाराष्ट्रमे, तऽ ओहिमे की दिक्कत आबि रहल छै भाइ? एहन तऽ नहि छै कि पहिल बेर बनि रहल छै, ओहिमे विरोध तऽ नहि होबाके चाही, लेकिन तैयो विरोध हेतै, कोइ बात नहि छै, विरोध होबऽ दियौ, ओ बनि कऽ रहबे करतै, पहिली चीज तऽ ई। आओर ई नीतीश कुमारके सरकारमे, बीजेपीके सरकारमे, दोनोके गठबन्धनके सरकारमे ई बनि रहल अछि। बहुत ही आभार प्रकट करै छियै अपन यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र दामोदर दास मोदी जीके और अपन बिहार राज्यके मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जीके हम बहुत बहुत आभार प्रकट करै छियै कि ओ जे छै बिहार भवन महाराष्ट्रमे लऽ कऽ एलथि हँ। ई जे अइ महाराष्ट्र भवन ई मुम्बइमे बनऽ जा रहल अछि। आओर एहिके अगर जे केओ गोटे महाराष्ट्रमे रहै छी, अगर कोनो चीजके तकलीफ होइ, पढ़ाइ लिखाइ मतलब कोइ भी आपातकालीन खर्चा, तऽ ओहिके जरिये ओकर एकटा नियम छै, नियमसँ चलि कऽ अहाँ अपन कोइ भी कार्य कऽ सकै छी। तऽ ई वीडियो ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ। अगर केओ गोटे महाराष्ट्रमे रहै छी तऽ एहि तरफ तरीकेके दिक्कत अगर हैत, अगर एहि सब तरीकाके कतहु दिक्कत हैत, ई सब पढ़ाइमे लिखाइमे या रहऽमे या खेनाइमे या आपातकालीन कोइ भी जे डॉक्टरके पास जाइके अछि, ओहि सब तरीकाके सुविधा अहाँके देल जायत बिहार भवनके माध्यमसँ। तऽ ई वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ दियौ। जे गोटे महाराष्ट्रमे रहै छी सब तरफ ई पता होबैके चाही। जय श्री राम, जय छठी मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार।